अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंपक टैरिफ बढ़ाबे के धमकी पर भारत उचित जवाब देलक अछि। भारतीय विदेश मंत्रालयक प्रवक्ता रणधीर जायसवाल एकरा तर्कहीन आ अनुचित बतौलनि अछि। रूसी मीडिया भारतक एहि रुख के प्रशंसा केलक अछि। फिलीपींस के राष्ट्रपति फर्डिनेंड आर मार्कोस जूनियर 22 अप्रैल के पहलगाम में आतंकी हमला के निंदा कयलनि। ओ आतंकवादक खिलाफ भारतक संग ठाढ़ होबय के प्रतिबद्धता सेहो जतौलनि। ओ कहलनि जे हम आतंकवादक खिलाफ व्यापक लड़ाई में भारतक संग एकजुटता का संदेश लऽ के आयल छी। मुख्यमंत्री नीतीश कुमार सोमदिन सोशल मीडिया पर शिक्षक बहाली में डोमिसाइल नीति लागू करबाक घोषणा कयलनि आ ओकर बाद मंगल दिन राज्य मंत्रिमंडलक बैसार में डोमिसाइल नीति के मंजूरी देल गेल। आब शिक्षक बहाली में टीआरआई 4 वा ओकर बाद बिहार अभ्यर्थी पर 40% डोमिसाइल पॉलिसी लागू होयत, मुदा ई लाभ केवल ओहि लोक के भेटत जिनका लग बिहार स्कूल सँ मैट्रिक आ इंटरक सर्टिफिकेट अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमारक नेतृत्व में नव भूमि अधिग्रहण नीति के मंजूरी द देल गेल अछि। नगर विकास आ आवास मंत्री जीवेश मिश्र एहि नीति के देश में सबसँ प्रगतिशील बतेलनि आ कहलनि जे किसान आ जमीन मालिक के हित के ध्यान में राखि एकरा बनाओल गेल अछि। ओ कहलनि जे एहि नीति के तहत किसान आ जमीन मालिक के अपन 55% जमीन विकसित रूप में वापस भेटत ताकि ओ अपन जमीनक बेहतर उपयोग क सकैत। एहि भूमि अधिग्रहण नीति के उद्देश्य पटना के आसपास सैटेलाइट सिटी के निर्माण संग ग्रेटर पटना के विकसित करब अछि। बिहार में विशेष गहन संशोधन केर संबंध में राजनीतिक दलक बीच कड़ा बयानबाजी भऽ रहल अछि, मुदा भारत निर्वाचन आयोग मतदाता के प्रति अपन प्रतिबद्धता दोहरा रहल अछि। आयोग बिहार में जारी मतदाता सूची के मसौदा के बारे में स्पष्ट कयलक अछि जे एहि सूची सँ कोनो पात्र मतदाता के बाहर नहि राखल जायत आ नहि कोनो अयोग्य व्यक्ति के शामिल कयल जायत। जम्मू कश्मीरक पूर्व राज्यपाल सत्यपाल मलिकक निधन भऽ गेल। काल्हि मंगल दिन दिल्ली के आरएमएल अस्पताल में ओ अंतिम सांस लेलनि। पूर्व राज्यपाल सत्यपाल मलिक बहुत दिन सँ बीमार छलाह। 5 अगस्त के आरएमएल अस्पताल में ओ अपन अंतिम सांस लेलनि। हुनकर उम्र 78 साल छल। साउन के चारिम सोम दिन बाबा कुशेश्वर नाथक पूजा अर्चना कर जयबाक दौरान बेनीपुर बाजार में भाजपा कार्यकर्ता सब राजस्व आ भूमि सुधार मंत्री संजय सरावगी के पाग आ चादर सँ सम्मानित केलनि। बिहारक विमानन क्षेत्र में अगिला एक सालक भीतर पैघ क्रांति आबऽ जा रहल अछि। अगिला साल मार्च तक बिहारक करीब 1 दर्जन हवाई अड्डा सँ हवाई सेवा शुरू होबय जा रहल अछि। एहि साल पूर्णिया हवाई अड्डा सँ हवाई सेवा शुरू भऽ जायत, मुदा अगिला साल मार्च तक बिहारक 8टा छोट शहर सँ विमानक आवाजाही शुरू भऽ जायत। फिल्म जगत के सुप्रसिद्ध गायक व अभिनेता किशोर कुमार के जयंती पर सोम दिनक साँझ में बोकारो के सेक्टर 12 में कलाकार सब हुनका स्वरमयी श्रद्धांजलि देलनि। अपने के जनतब द दी जे ई कार्यक्रम स्वर रागिनी म्यूजिकल ग्रुप के बैनर तले रमण चौधरी आ रागिनी सिन्हा अम्बष्ट के संयोजन में आयोजित कयल गेल छल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।